तऽ अहाँ सब सबके स्वागत छै द राइज ऑफ मिथिला क्रिएटर्स के लाइव में। तऽ अहाँ आरके जे कहने रही जे हमरा आर जे वृक्ष रोपण देतै, तऽ फर्स्ट वृक्ष रोपै लए हमरा आर चलि गेल छी राम जानकी मंदिर भोकरा नरसिंह गौपालिका वार्ड नंबर 3 के। तऽ पहिलुका वृक्ष हमरा वड़ा अध्यक्ष द्वारा रोपा रहल छै। तऽ अहाँ आबि कऽ ई लाइव देखू, लाइवेमे देखू। अहाँ आर जल्दीसँ जल्दी जकरा जकरा ज्वाइन करैके यऽ तऽ फुल चौकके अखनी राम जानकी मंदिर लए अहाँ आर आबि कऽ ज्वाइन कऽ सकै छियै। राम जानकी मंदिर लए चलि गेल छै। कतऽ राखब? नहि, हमरा आर की लए गेल छै पंडित, ठीक छै, सफा कर दियौ भोरे भोर। लगा दे। ई किसानी काम भेलै की? हाँ, चलू। तऽ जते गोटा के ज्वाइन करे के वृक्ष रोपे खातिर हमरा के हेल्प कर देल चाहे, ज्वाइन करे चाहे छै, तऽ फूल चौक के राम जानकी मंदिर छै, तऽ ओहिठमा अहाँ आर जल्दी से जल्दी आबि कऽ ज्वाइन कर लियौ हमरा आरके, आओर हमरा आरके हेल्प कर दियौ। आओर जकरा जकरा अपन अपन नामके गाछी लगबैके छै, कमेंटो कर सकै छियै। तऽ फर्स्ट गाछी हमरा आरके गौ भोगरा नरसिंह गौपालिका वार्ड नंबर 3 के जे धीरेन्द्र यादव वार्ड अध्यक्ष जी छै, तऽ ओकरा द्वारा हमरा पहिलुका वृक्ष रोपा रहल छी। तऽ ओहिसँ अगाड़ीके जतेक वृक्ष हेतै से हमरा रोपबे करबै। अहाँ आर अपन अपन कमेंट करब, राय शेयर करैत रहब। एहिके लागि धन्यवाद भेल। कनि पानि आनि दे तुरु लागि। जैसे बढ़िया उकल चलै छै। कहलकै की समिति कहैत रहै, कहलकै आबै जे ने कहियो कलो कल देखतै, ध्यान देतै। हाँ, तऽ हमरा आर कहैत रहै, देख लेबै, हमरा आर कलो देखबै। वासर जिलेबी सब देलकै नाइये। तऽ अहाँ आर जे 19 गोटा देख रहल छियै, तऽ अहाँ आर सब गोटा एहने सपोर्ट बनाने रखबै, आ जते से जते से लाइव में एना बनल रहबै आ हमरा आरके एहने सपोर्ट बनाबैत रहब। तऽ पहिलुका वृक्ष जे रोपि रहल छै, वडाध्यक्ष द्वारा रोपा गेलै, तऽ वहाँके ओ जे सवेरे सवेरे भोरे 5 बजे जे टाइम देलकै लागि, ओहि खातिर धन्यवाद करै छी। हमरा आरके युवा सबके हौसला बढ़ा देलकै यऽ। हमरा आरके जे काल्हिखुमा सिफारिश दए कऽ हमरा आर ओतऽ द्वारा गड़ी गाँवपालिकासँ हमरा आर जे वृक्ष आनलियै, तऽ ओहो खातिर हमरा धन्यवाद करै छी वडाध्यक्ष जीके आओर कार्यालय सब आदमी सबके। तऽ एहि खातिर धन्यवाद करै छी। आओर जे दोसर वृक्ष छै, तऽ हमरा आरो जयराम सर जे आयल छै, ओकरा द्वारा लगबल जाइ छियै। आ तकर बाद हमरा आरो आओर जे अगाड़ीके काम छै, हमरा आर अपनेसँ करबे करबै। धन्यवाद। एकटा आओर लगा देतौ? हाँ, ई लगा देतै, एकटा तू लगा। पंडित जी, कोनो चीज दिक्कत तऽ नहि यऽ? बहुत दिक्कत छै, आ कुछो नहि दिक्कत छै। देखियौ, दिक्कत इएह छै, ई मे जे छै बिजलीके सब दिक्कत छै, मतलब एको बॉल ले ले, एना दे, एना एना कर। लाइवे मे निकलि गेलै, भए गेलै। मतलब हर तरहके कोनो समिति ले। तऽ दोसर वृक्ष जे हमरा रोपि रहल छियै, तऽ ई वृक्ष हमरा रणधीर भैया जे छै, ओकर नाम पर लगा रहल छै। दोसर वृक्ष रणधीर भैया के नाम पर लगा रहल छै, जेकि राजाराम अंकल द्वारा लगा रहल छै। जयराम, जयराम अंकल द्वारा लगा लगा रहल छै। धन्यवाद। पहिने जल्दी फटाफट आनै छै। ला, एक दू शब्द हमहूँ कहि दै छियौ। बोल ने। बस पकड़ माइक ला। धन्यवाद, धन्यवाद। जय श्री राम। सबसँ पहिने एहिठिना उपस्थित जते छै मन्दिरके पुजारीसँ लए कऽ भाइ सब, ई सबके धन्यवाद दैत, बढ़िआँ काम ई सब मतलब प्रारम्भ केलकैए, एहिके लागि खुशी लागलै। ई सबके व्यू, सब्सक्राइब ई सबके बढ़ो, ई अपेक्षा करैत हम दू शब्द यही राख टुंगियाबै लए चाहै छी। धन्यवाद। तऽ धन्यवाद भेल अपना वड़ा अध्यक्ष धीरेन्द्र यादव भैयाके। तकर बाद ओ अपन टाइम दए कऽ आब ओतऽसँ निकलतै। हमरा तकर बाद अगलका काम हमरा करिते रहबै, तऽ अहाँ बनल रहब लाइवमे आ ज्वाइन करैत रहब। आओर ओ पानि दिअ ने। जल्दी जल्दी चलिए सर जी। तऽ हमरा आर ई माइक माइक दए रहल छै हमरा स्पेशल गेस्ट जे आयल रहै, ओकरा ओ अपन दू शब्द राखि देतै, ओहि खातिर हमरा दए रहल छै माइक। युवा सब काम कए रहल यऽ, गाँवके घरके लागी बहुत अच्छा काम कए रहल यऽ। एहि लागी हमर लागी जे मतलब सहयोग करऽ पड़तै, ओहिके लागी हम कए सकबै। धन्यवाद। ले। भए गेलौ। माइक अथी कहाँ छै? हेतै, लए तोरा दए, अथी कहाँ छै? कर शुरू करो ने जल्दी जल्दी। क्रॉप। फटाफट। क्रॉप। तो तो यहाँ खोल रहा है। जेबीमे ला जा जा, हमरा करै छी। काफी लागे ने थोड़ा बहुत। एना के रिकॉर्ड कर तू, बिसरि बिसरि जाइ छै। नाम कॉपी लाके ले। ई एकटा से एकटा मात्रे काम करै छै, एकटा एकटा काम मात्रे करै। स्क्रीनशॉट लेला छै। स्क्रीनशॉट लेलासँ नहि हेतै, कॉपी लागि जेतै। लाइव ओकर चल रहल छै, मारन फटाफट। हँ, ठीक छै, तकर बाद करै छी स्टार्ट। अथी लेके ने कॉपी लिस्ट लए के जतेक गोटा जे कमेंट करने रहे 1 3 कहिके, ओकर हमार लिस्टमे नाम बनायल छै, तऽ ओ हमरा एक गोटाके नाम ले लाबै लए पठबै छियै। ता तक अहाँ जे जे इंस्टेंट एहिमे लाइवमे ज्वाइन भेल छियै, लाइवमे ज्वाइन भेल छियै। अयो, एक बेर देख लियौ यौ। आबि जाउ। एक बेर हैया एकरो सबके देख लियौ सपोर्ट मे छै ने यौ। जते लाइवमे ज्वाइन भेल छी, अहाँ कमेंट करू तऽ अहाँके नाम पहिने इंस्टेंट तऽ पेड़ लगा लेबै, तऽ हमारो लिस्ट आनै लए पठाना छै। तऽ तू तऽ करबे ने करै छै कुछो रे, तू तऽ नीने मे छला। आब लिस्टो निकालि दै छ। छोड़ि दे तू, जो मोबाइल अथी लागे लिस्ट लागे, ओ छोड़ दे मोबाइल है, लागे रिकॉर्ड कर देते बौआ। सूरज, ओकरा राखि दे, ओकरा पास। भोरे कहले रेडी करके राख। रखना छै, ले दोसर बोल, कथी नाम पर छै? नाम पर संजीव शाह। संजीव शाह। संजीव शाह। ला के ला, एकटा ला तऽ पेड़ ला। हेतै, वीडियो बनबऽ पड़तै।